रात मनाऊंगा अपना बहू के संगे, मैं सुहाग रात मनाऊंगा अपना बहू के की संग। मंगला भैया? हाँ। ई की सब सामान ले जाइ छो? अरे आई हमर सुहाग रात है ना। हाँ। बियाह कऽ के लिए तऽ कनिया ला मिठाई लऽ जाइ छै कन आ कुछ सिंघार पेटार के सामान सब है कन। बढ़िया सामान सब लेलहो कि नहि? बढ़िया सामान सब है कि हम खराब लेबै का? तऽ भैया, नया नया कनिया छै, बढ़िया बढ़िया सामान लेबो, ज्यादा तंग नहि करियो। हम कैले ज्यादे तंग करबे बौआ? आइ पहिली बेर एलै हन कर हमरा घर तऽ बढ़िया से मान आदर नहि करबे, तंग हम कैला करबे? हाँ, तऽ शादी विवाह सुहागरा सब हमेशा थोड़ी होइ छै। ज्यादा तंग नहि करियो, नीक नीक सामान लए जइयो। एकदम नीके नीके आ एहन कोनो अथी नहि करबै जैसे हमर कनिया के कोनो दिक्कत होय। कोई भी चीज प्रेम से करे के बाते कुछ और, ओकर मजे कुछ और है की, आ जोर जबरदस्ती थोड़ी कयल जाय कुछो। की सब लेलहो? तऽ नीक नीक सामान लेलहो कि नहि? सब कुछ लेलिए। कनि देखा होतै, ठीक छै। तू सब रास्ता नहीं काटा, शुभ काम में तू सब पीछे से टोकल नहीं कर। ठीक छै, ठीक छै। बुझली? ठीक छै। जतरा ये हम बना के हम वएह कहलियै, तंग नहि करियो ज्यादा। ठीक। एक बोतल दारुओ पी लेलिए हन। तब तऽ बुझले बात छै। एकटा विटामिन वाला गोटियो खा लेलिए हम, खूब अच्छा की। सएह तऽ, सएह तऽ जोश में होश नहि भए नारियल जाय। छोहरा दलहो? नारियल छोड़ा दो। सुहागत पहले मना के हमरा आबे दे, तकर बाद नारियल देबो, छोड़ा किशमिश सब कुछ देबो। ठीक है, जाइ छी, हमरा लेट भरल, कनिया हमर लेकिन खोजे। हमरा बोतल देबे करियो, अपना पी लेलो, हम सारा अरे सिनेमा पहले नहि हमरा वाला। सुहाग रात मनबे नहि, तकर बाद बोतल की, तू जे कहबी कार्टून ने तोरा फ्री कऽ देबो। ठीक है? अच्छा, हमरा ठीक जाय छै, दे, लेट जाउ। भरल। ई कतऽ से ई खुजली चलि रहलै आइए के दिनमे? और दिन भेल रहितियै, आइ सुहाग रात छी। हमर मनसा जे हमर घरवाला देखतै कहियो हमर खुजलबै तऽ की कहतै? अरे बाप रे! जे बाप रे बाप! आइए। हे बाप रे! ई अहाँ की कऽ रहल छियै? किछु नहि, किछु नहि। हँ? किछु नहि। एना केला एना एना हगुआबै छियै? घमौरी उमौरी भऽ गेल हन की? नहि। देखियौ देखियौ देखियौ। बाप रे! ये चिल्लर उल्लर फड़ि गेल हन? ना। नहाय उहाय छियै कि नहि? सब दिन नहाय छियै। सब दिन नहाय छियै तऽ फेर एना केला हगुआबै छियै? की जाने गेलियै ई खुजली कतऽ चलि एलै से नहि जानि। खुजली? अरे बाप रे बाप, खुजली अहाँके भऽ गेल ये? अखन हो गेलैया, हमरा नहि बाप रे चलै। बाप, ई हगुएट वाली खुजली वाली हमरे कपार में छलै सटल। आँय? कते मन में हमर मान रखने छली, सपना सजने छली कि सुहाग रात हम बढ़िया से बनाब, हंसी खुशी से चौकी तो ओहि के चक्कर में हम मिठाइयो लेली कना, सब कुछ केली का। ये कहिया से आके खुजली है? बाज, कहिया से खुजली होइया? खुजली छलैया पहिने से कनि कनि, लेकिन आइ तेज भऽ गेल। ई बड़ा हवाइया। देखी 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 देखी, हे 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 हे, देखी देखी देखी। ये सुनू ना, सुनू ना, बाप रे बाप! देखी देखी। बाप रे बाप! देखी देखी, एना कही आदमी करके ये भाई ये घर के लोग सब देखते त की कहते? देह में एना रगड़ा रगड़ी केलकै हन। बाप रे बाप! बाप रे, हमरा तऽ कुछ समझ में नहीं आवे, हम की करू नहीं करू। हम सोचली जे हमर सुहाग रात बने, बढ़िया से सुहाग रात मनत। ये आय। सुनू ना। कहू ना। सुहाग रात हमर नीक से मनतै कि नहीं मनतै? आब ये हगवाइते हगवाइते हमर दिन कटि जेतै। की कहू, आब हमरा तऽ पहिले हौवट हमरा ठीक कऽ दिया, सुहाग रात तऽ मनबे करतै। जब हम अहाँ सही रहब तऽ लाउ, हगवा दै छी। हौवा बस। आउ ना, पलंग पर बैसू ना, पलंग पर आउ, पलंग पर बैसू, आउ आउ। हौवा बस नहीं होता है, दवाई उवाई लगाबऽ पड़तै। घसको नहीं, घसको ओने, घसको नहीं। ये बुझाइ हमर मिठाई एनाहिते रहि जायत आ चुट्टी पिपरी फैल जायत। बाप रे! अरे बाप रे! हमरा बुझाय कोन धोचिया बेट खौकी सब कऽ देलक हन अहाँके। एते सुंदर देखलक हन स्मार्ट हमर बहू के, बुझा देखल नहि गेलै, तें दुआरे बुझा कऽ देलक हन। देखी तऽ, एते कहीं खुजली भेलै हन। ई खुजली हमरा भऽ जाइत, हमरा पटि जाइत, हमरा कनिया के नहि होइत। आ से देखो कनिया के पटा देलक, खुजली के कऽ देलक हंडेनिया जोगिनिया सबसे, सैया डाही बेटवा डाही सब। बाप रे बा। हम्म, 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 हाँ, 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 हाँ। ये हाँ। जते हम अबै छी ओते मन होइया कि अहाँ छोड़ली करचुल से खकोर देती, कोनो दवाई है तऽ आनि दिअ। ये, दवाई हम कतऽ से दैया आने ला? ई बात हमरा पहिले कहने रहती तऽ दवाई के व्यवस्था केने रहती। पूरा कपड़ा खोल के अहाँ के लंगा कऽ के तब हम मलहम लगा देती। हाँ लेकिन पहिने नहि भेलैया ना, दिक्कत से छी। रुकू ना, रुकू ना, रुकू ना, केना हगुआ दै ठीक छी। होतै? कोनो उपाय करू ना, बड़ा हगुआइया, बड़ा खजुआइया। ये हाँ हमरा तऽ डरो लागै है, कहीं अहाँ तऽ सुतबै तऽ अहाँ वाला खुजली हमरो नहि पटि जाए। ना ना, हम सुतै छलियै अपना माय लग, भौजाई लग। तऽ ओकरा सबके नहि ना, ने पटल? ओकरा सबके नहि छै। ओकरा सबके उएह भेल जे हौआयल नहि छै, खौसी भेल छै, हौआइ छै ने। हमर खौसी सब दिन हौआ लगै छै। ओकर होतै चुप्पा खुजली, हाँ। अहाँ के अहाँ भोकरे वाला खुजली। हाँ, केना ठीक होतै? बाप रे माँ। रुकू, हमरा कोनो दिमाग लगाबे पड़त। हाँ। केना खुजली ठीक होतै नहि होतै जे। हाँ, एक आइडिया, एगो आइडिया आ गेल हमरा दिमाग में। कथी? सुनू ना। कहू ना। अहाँ जे है हाँ। ई कपड़ा एना उघार के रखू। हाँ। रुकू, आ हम पदै छी, कहीं ठीक भऽ जायत ओइसे। रुकू तऽ। आहा, एना एना केना होतै? हवा अंदर घुसतै ना अहाँके साड़ी के तर में। हाँ। हाँ, तऽ अपने आप खुजली कहीं ठीक भऽ जायत। हाँ देखियौ, हवा बरसात के हवे बरसात ठीक करे है, तेनाहिते खुजली के खुजलिए ठीक करते, हवे ठीक करते। रुकू। आ, नाक में तऽ भिक्से जकाँ घुसल है। अच्छा। लेकिन खुजली सब चरचराइ जे छलैया हाँ से कहीं आराम भऽ गेलै। देखलिए, देखलिए, ये हमर एंटी बैटिक हवा के कमाल है। पता है किया एना भेल? किया? आय, एहि दुआरे कि हमर पाद में जादू है। 4 दिन से हम झाड़ा नहीं फिरने छियै। 4 दिन से? हाँ, उहे हवा के कमाल है। देखलिए, छोड़लिए चुटकी में खुजली भाग गेलै। ए, तब तऽ अहाँ कहियो झाड़ा नहीं फिरती तऽ एक नंबर डॉक्टर बन जैती। अरे अहाँ कहबै तऽ महीना भरि कि सालो भरि नहि हम हगबै। खेबै आ पचेने जेबै, खेबै पचेने जेबै, खाली पदबै हगबै नहि। चलू आ मिठाई अहाँ खा लिअ आ सोहागरात दुनू आदमी मना लै छी। चलू ना। अरे हम हूँ चलब, तू हूँ चल, आ सोहागरात मनाई लेबै ना। आ चल चदरा में अदरा मनाई लेबै। अरे हम हूँ सुतबै, अहों सुतबै, आ सोहागरात मनाई लेबै ना। आ चलू चदरा में अदरा मनाई लेबै ना। आ चलू चदरा में अदरा मनाई लेबै ना। बाप रे बा, ये हाँ। हम जे पादलिए ना, जे बुझाय हमरा धोतिए में हगा गेल। हे भगवान, अयो वीडियो देख के कतऽ चलल जाइ छियै आ बिना लाइके कैले? लाइक तऽ कम से कम कऽ दियौ। सही कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है, एक पर एक चटपटा हॉट, तऽ अखने झटसन आदित्य कॉमेडी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू और साथ में बेल आइकन के सेहो दबा दियौ। बाय।